नमस्कार। एहि खास व्याख्या में हम सब बात करब दुनियाक सबसे महत्वपूर्ण आ चर्चित नदीक विषय में, गंगा। माने ई कोनो साधारण पानी से भरल नदी नहीं अछि। ई एकटा संपूर्ण सभ्यता, एकटा गहीर विश्वास आ एकटा जीवन शैलीक प्रतीक थिक। ऐतिहासिक आ वैज्ञानिक स्रोत पर आधारित एहि प्रस्तुति सँ हमसब बुझब जे गंगाक वास्तविक महत्व आखिर की अछि। आब तनिक सोचि कऽ देखू, एकटा नदी के एकै संगे पूजनीय देवी, एकटा विशाल आर्थिक ताकत आ एकटा गंभीर पर्यावरण संकट, ई तीनों रूप कोना भऽ सकै छै? एका दिस एकर गहर पौराणिक आ आध्यात्मिक महत्व अछि तऽ दोसर दिस ई करोड़ों लोकक लेल एकटा विशाल आर्थिक आधार थिक। मुदा एकर संगे-संगे ई नदी आइ एकटा कठोर पारिस्थितिक संकट सँ सेहो गुजरि रहल अछि। ई विरोधाभास बुझब हमरा सबके लेल बहुत आकर्षक अछि। त एहि पूरा विश्लेषण के हम सब चार भाग में बुझब। पहिल, देवीक अवतरण। दोसर, नदी बेसिन संरचना। तेसर, करोड़ों लोक जीवन रेखा आ चारिम, पवित्रताक विरोधाभास। तो चलू, बिना विलंब केने पौराणिक कथा सँ लऽ कऽ ठोस विज्ञान धरिक ई यात्रा शुरू करै छी। आब सबसे पहिले बात करै छी पहिल भागक, देवीक अवतरण, पौराणिक कथाक प्रवाह। ऋग्वेदक समय सँ लए कऽ आब धरि हिंदू धर्म में गंगा के केवल एकटा नदी नहि, बल्कि शुद्धिकरण आ क्षमाक देवी मानल गेल अछि। जाह्नवी वा भागीरथी के नाम सँ जानल जाय वाली ई देवी मकर पर सवार होइ छथि, जे एकटा मगरमच्छ जकाँ दिव्य प्राणी अछि। मान्यता ई अछि जे ई देवी अपन भक्त के पुरान सँ पुरान कर्म के धो दैत छथिन आ आत्मा के मुक्ति दैत छथि, माने एकदम पवित्रताक साक्षात स्वरूप। एकटा बड़ रोचक कथा अछि राजा सगरक 60,000 पुत्रक। भेल ई जे जे राजा सगर अश्वमेध यज्ञ केलनि, मुदा देवराज इंद्र हुनकर यज्ञक घोड़ा चोरा लेलनि। जखन राजाक 60,000 पुत्र घोड़ा के खोजत खोजत कपिल मुनिक आश्रम पहुँचलाह तऽ ओतय घोड़ा तऽ भेट गेल, मुदा हुनकर उद्दंडता देखि कपिल मुनि एतेक क्रोधित भेला जे अपन तेज से ओहि 60,000 पुत्र के भस्मे कऽ देलनि। आब हुनकर मुक्तिक लेल स्वर्गक जलक आवश्यकता छल। तखन राजा सगरक वंशज भगीरथ अपन पूर्वजक उद्धारक लेल दशकों धरि घोर तपस्या केलनि। हुनकर तपस्या सँ प्रसन्न भए कऽ ब्रह्माजी गंगा के पृथ्वी पर जयबाक वरदान देलनि। मुदा एते एकटा पेच छल। गंगाक प्रवाह एतेक बेसी तेज छल जे पृथ्वी तऽ ओहिना नष्ट भऽ जायत। ताहि लेल भगवान शिव वर्षों धरि अपन जटामे गंगा के बांधि के रखलेनि। आ ताहू से आगू, जखन गंगा अपन तेज प्रवाह सँ ऋषि जाहुनुक यज्ञ नष्ट केलनि तऽ मुनि क्रोध में हुनका पीबि गेला। खैर, बाद में मुनि कानक रस्ते हुनका मुक्त केलनि आ अंततः गंगा ओहि भस्म धरे पहुँचिस 60,000 पुत्रक उद्धार केलनि। एकटा आओर गजब पौराणिक कथा अछि। कहल जाइत अछि जे जखन भगवान विष्णु वामन अवतार में ब्रह्मांड के नापि रहल छलाह तऽ हुनक अंगूठा से ब्रह्मांडक आवरण में एकटा छोट सन कात भए गेल। बस, ओहि रस्ते से कारण समुद्रक जल भीतर प्रवेश केलक आ ब्रह्माजी ओहि जल के अपन कमंडल में जमा कर लेलनि। ई कथा देखाबैत अछि जे प्राचीन ग्रंथ में ई नदी कतेक गहराई सँ विभिन्न दिव्य स्वरूपक संगे जुड़ल अछि। महाभारत महाकाव्य में तऽ गंगा एकटा मानवीक रूप में पृथ्वी पर अबैत छथिन। हिनकर विवाह राजा शांतनु सँ एकटा शर्त पर भेल छल जे राजा कखनो हिनकर कोनो काज पर कोनो प्रश्न नहीं करता। अपन आठ वसु के शाप से मुक्त करबाक लेल ओ अपना सातटा नवजात शिशु के जल में डुबा देलनि। मुदा जखन आठवां पुत्रक बेर आयल तऽ शांतनु सँ रहल नहीं गेल आ ओ हुनका रोक देलनि आ ओही आठम पुत्र बाद में चल के महान योद्धा भीष्म बनला। अब कथा कहानी से आगू पढ़ैत छी आ बात करै छी दोसर भागक, नदी बेसिनक संरचना आ एकर भौगोलिक पदचिह्न पर। 2525 किलोमीटर, सोचू, ई कोनो छोट मोट दूरी नहीं अछि। ई गंगा नदीक कुल लंबाई थिक। पश्चिमी हिमालय में अपन उद्गम सँ लऽ कऽ मैदान सँ होइत बंगालक खाड़ी धरि ई एकटा विशाल आ महाकाव्य जकाँ लंबी यात्रा तय करैत अछि। एकदम विशाल भौगोलिक पैमाना। एहि विशाल यात्रा में गंगा एकले नहीं चलैत अछि। बामा आ दहिना दिस से अनेक सहायक नदी आबि के एहिमे मिलैत अछि, जेना बामा दिस से रामगंगा, गोमती, घाघरा, गंडक आ कोशी जकाँ नदी अबैत अछि, तऽ दहिना दिस से यमुना, टोन्स, सोन आ दामोदर जकाँ नदी मिलैत अछि। ई अपने आप में जलक एकटा बहुत पैघ नेटवर्क थिक। आ एह सहायक नदीक अपन अलग-अलग विशिष्टता अछि। यमुना सबसे पैघ सहायक नदी थिक, जे प्रयागराजक त्रिवेणी संगम में गंगा सँ मिलैत अछि। घाघरा तिब्बत सँ निकलैत अछि। मुदा कोसी के बात करी त ई बहुत महत्वपूर्ण अछि, जकरा बिहार के शोक सेहो कहल जाइत अछि। केक केक त ई अपने संगे भारी मात्रा में गाद लाबैत अछि आ 120 किलोमीटर धरि अपन रास्ता बदलि चुकेल अछि, जाहिसँ भयंकर बाढ़ि आबैत अछि। आ टोन्स नदी त अपन पुरवा जकाँ अद्भुत, सीधा खसैत जलप्रपातक लेल विख्यात अछि। आब एकर भौगोलिक यात्रा के देखी तँ उत्तराखंड के शीतल और निर्मल जल से शुरू भऽ कऽ ई नदी उत्तर प्रदेश के कानपुर और प्रयागराज जकाँ ऐतिहासिक शहर से गुजरैत अछि। बिहार में पटना के लग तँ ई 8 किलोमीटर धरि चौड़ा भऽ जाइत अछि। भागलपुर में ई प्राचीन बंदरगाह के गवाह बनैत अछि आ फिर पश्चिम बंगाल में ई हुगली के रूप में कोलकाता से होइत बहैत अछि, जतय ई विशाल जूट उद्योग के बढ़ावा दैत अछि। ई केवल पानी नहीं, बल्कि ई सब शहरक जीवन रेखा थिक। जे हमरा सबके एहि विश्लेषणक तेसर भाग पर लजाइत अछि, करोड़ों लोकक जीवन रेखा, एकटा आर्थिक इंजन। 40 करोड़! बुझो, ई मात्र एकटा संख्या नहीं अछि। ई विशाल नदी बेसिन सीधा तौर पर 40 करोड़ लोकक दैनिक आवश्यकता, आजीविका आ जीवन यापनक आधार थिक। ई विश्व के बहुत सारा देशक कुल आबादी सँ सेहो कतौ बेसी अछि। एहि बेसिनसँ भेटेवाला वरदान बहुत विस्तृत अछि। एकर जे अति उपजाऊ जलोढ़ माटी अछि, ओ ईख, धान, आलू आ तेलहन जकाँ फसल के लेल एकदम अमृत थिक। ई पैघ स्तर पर मछली पालन उद्योग के सहारा दैत अछि। संगे संगे ई लुप्त प्राय विक्रमशिला गंगेय डॉल्फिन के सुरक्षित आश्रय सेहो दैत अछि। बात जन पर्यटनक करी त ऋषिकेशमे साहसिक खेलसँ लऽ कऽ हरिद्वार आ प्रयागराजमे हर 12 साल पर होएवाला कुंभ मेला धरि ई पूरा अर्थव्यवस्था के अपन कान पर उठौने अछि। आ सबसे आश्चर्यक बात ई अछि जे एकर प्रभाव केवल भारत धरि सीमित नहि अछि। थाईलैंड क लोए क्रथोंग उत्सव के हेरू। उते जल क देवी फ्रामई खोंघा गंगा के ही प्रतीक छथिन आ हुनकर पूजा भगवान बुद्धक संगे कयल जाइत अछि। ई साफ साफ देखाइत अछि जे गंगा जीवन आ कृतज्ञताक एकटा वैश्विक प्रतीक थिक, जे धार्मिक आ राष्ट्रीय सीमा सँ बहुत पार जाइत अछि। मुदा एहि सब महानताक पाछू एकटा कटु सत्य छिपल छै। आब आबि जाइ छी अपन चारिम आ अंतिम भाग पर, पवित्रताक विरोधाभास, श्रद्धा बनाम वास्तविकता। एतय एकटा अजीब आ भयावह विरोधाभास अछि। एकादिस विज्ञान कहैत छै जे गंगाक जलमे अन्य नदीक तुलनामे 25% बेसी ऑक्सीजन अछि, संगे एकटा विशेष बैक्टीरियोफेज सेहो अछि जे हानिकारक बैक्टीरियाके मात्र 3 घंटामे मारि दैत अछि, जाहिसँ पानि कहियो सड़ैत नहि है आ मच्छर नहि पनपैत अछि। मुदा दोसर दिस्क वास्तविकता बड़ा भयानक अछि। ई दुनियाक पाँचम सबसँ प्रदूषित नदी थिक। फेकल कॉलिफॉर्म बैक्टीरिया सरकारी मानकसँ 100 गुना बेसी अछि। ई नदी आय मल-मूत्र, औद्योगिक कचरा आ प्लास्टिकसँ चोक भऽ रहल अछि। आ एहि प्रदूषणक कोनो एकटा कारण नहि अछि। पैघ पैघ आबादीवाला शहरसँ निकलल मल-मूत्र सीधा नदीमे खसि रहल अछि। बिना कोनो ट्रीटमेंट केल गेल औद्योगिक कचरा सीधे पानीमे मिल रहल अछि। आ सबसे पैघ विडंबना ते ई अछि जे धार्मिक प्रसाद नदीक सम्मानमे चढ़ाओल जाइत अछि, ओ प्लास्टिक का झोलामे भर कऽ फोलल जाइत अछि, जे कहियो गलि नहि सकैत अछि। 40 करोड़ लोकक ई गतिविधि सब नदीक प्राकृतिक शोधन क्षमता के बुरी तरह से हरा रहल अछि। 3%। विश्व बैंक का अनुमान अछि जे जल प्रदूषण का कारण स्वास्थ्य पर जे खर्च होइत अछि, ओ भारत का कुल जीडीपी का 3% थिक। माने ई केवल एकटा पर्यावरणीय संकट नहि रहि गेल, बल्कि ई एकटा बहुत पैघ आर्थिक नुकसान सेहो अछि। ई आंकड़ा स्पष्ट रूपसँ देखाए रहल अछि जे प्रदूषण का कीमत कतेक भारी पड़ि रहल अछि। ता एहि सबके देखला सुनला के बाद अंतमे एकटा गहीर प्रश्न ठाढ़ होइत अछि कि एहि भौतिक नदी के ओहि घोर श्रद्धा से बचाओल जा सकैत अछि, जहि श्रद्धा से हजारों साल से एकर आध्यात्मिक रूपक पूजा होइत रहल अछि? कि हमरा सबके ई मजबूत विश्वास एकटा ठोस आ सकारात्मक कार्रवाई में बदलि सकैत अछि? ई ओ प्रश्न अछि जकर उत्तर हमरा सबके भविष्य तय करत। एहि व्याख्या के सुनबाक लिए बहुत बहुत धन्यवाद।